हँ, गाड़ी वाला सबसँ बात भेलै, कहलक साँझ तक गाड़ी वाला सब क्लियर कऽ देत। कखन एलहुँ बौआ? अखने एलहुँ हेँ। पप्पा नहि एलथि, पिसाजी नहि एलखिन? पप्पा के गाड़ी नहि पहुँचै छै। ओहो, मिस्टेक भऽ गेल हमरा। हेलीकॉप्टर के छलियै हम बुक कऽ लेने, बुझलहक? हमरा तऽ बिसरा गेल छलै जे हमर पीसा अहाँके अंबानी के पितियोत भाय छै। हम हेलीकॉप्टर वाला के कहलियै तऽ कहलकै जे मालिक, शीतलहरी के मौसम छै, सीपा मारते ज्यादा हेलीकॉप्टर दुआरे। अच्छा, अगला अगला छोटका भाय के बियाह करब, अहाँके पप्पाजी लए, पिसाजी लए अहाँके हेलीकॉप्टर बुक करायब। ठीक छै? अहाँ सब धनिक मनिक लोक छी। भाईजी के नहि देखै छियै एक घंटा से, कतऽ छै? जकर बियाह छै तकरे ने देखै छियै। भैया तऽ ब्यूटी पार्लर गेलैया। अरे बन, छोरा सब कैसे ब्यूटी पार्लर जाय लगलै रो? आ भाईजी, बियाह छै तऽ ब्यूटी पार्लर तऽ जेतै ने। ई कथी करेतै ब्यूटी पार्लर में? भूम बनेतै? मुंह कान साफ करेतै। कहलके एकटा कहावत छै मैथिली में जे पिया सुनरी के हमही सुनरी आ बाकी दुनिया बनरा बनरी। ब्यूटी पार्लर गेलै, बता, एकर सुंदर मुंह छै तो ब्यूटी पार्लर में पाउडर तोडर पॉन्स पाउडर थोपि के आती। तोरे खोजे छलियो। की भेल भाईजी? काल्हि विवाह छै। हाँ हाँ। तऽ बरातियो जेबही तू सब? हाँ। तू सब ककरो बराती छोड़े नहि छिही। एकोटा छौड़ा जे लवर पानी केले, लफुआ बाजी केले ओतऽ, एकोटा प्रतिष्ठा पर हमर सबके बात उठल आ झगड़ा झाँट भेल तऽ अंधुन मारबू। तऽ भाईजी, हम सब थोड़ी लफुआबाजी करै नहि छी। अहाँ सब बड़ नीक लोक छी, लेकिन सब गाँवमे एक दिन दूटा के बागर रहै छै। आ बहु छी कि नहि छी हमरा नहि बुझल, लेकिन एक समझि लिअ जे अंधुन मारब। एको बेर जे बजलै झगड़ा तऽ हमरा चिन्हते छी अहाँ। प्रतिष्ठा से जाय, प्रतिष्ठा से खा के आबऽ। ज्यादा ओतऽ टॉम क्रूज नहि बनऽ के छै आर डोनाल्ड ट्रम्प, बुझलियै ने? कहलहुँ काका। हाँ बौआ, बाजऽ। बराती के हकार अछि, पहुँच जेबै टाइम। अहाँके हकार निमंत्रण जे बुझऽ के बुझि लियौ आ पहुँच जेबै टाइम, बुझलियै बौआ ने? कनी काकियो के नोत दऽ देबऽ तऽ बनबऽ नहि पड़तै काकी के। अरे, काकी के तऽ नोत छै, यहाँ पर डाउट छलै हमरा। काकी तऽ हमर 4 दिन से गीत गाबि रहल सुबह हो सुबह, सुबह हो सुबह, पूरा हिलेने है काकी। काकिए के जमाना छै। अहाँके अहाँके काकी बथे दऽ देब नोत, बुझलियै ने? ओनाही मजाक कऽ लै छी बीच बीच, बुझलियै? भौजी के फोन छै। जी भौजी, गोर लगै छी। हँ, कहलहुँ हँ जे भैया ब्यूटी पार्लर से एला तऽ कनि कपड़ा तपड़ा मैच करली तऽ मोबाइल अते छै। एकटा बात कहू? कहलहुँ हँ, रातिमे एबे करता भैया तऽ देख लेब भरि मोन। कनि स्थिरो रहियौ ने, रहऽ दियौ ने। एते जल्दी जल्दी अहाँके 50-60 बेर फोन कऽ देलियै। रातिमे एता, उम्हरोके व्यवस्था देखियौ कनि ताबत अहाँ। हँ, प्रणाम, गोर लगै छी। एगो बात पता चललो है? की? भाई, भाईजी 50,000 के कुर्ते सियलकै है। रौ तोरी के। ये भौजी के फरमाइश पर। भौजी कहलकै, देखिए आप सस्ता कुर्ता में अच्छे नहीं, अच्छे नहीं लगिएगा। तो 50,000 के कुर्ता लेलकै आ पहिरती एके दिन बियाह राति में, के बाद के पहिरते रहो? की पता नहीं महिला सब की कऽ दै छै, शुद्ध ककर माइंडे चेंज भऽ गेल। 50,000 के कुर्ता लऽ गेलै, बता, ई पहिरते कए दिन? हम कहलियै जे लऽ लिअ 500-600 रुपया के। हमरा कते हम सबके दिमाग हम अपनो बताह भऽ गेल छी। कहलहुँ भैया, बड़ नीक कपड़ा लगैए अहाँके, दाढ़ी ताढ़ी से सेटिंग करे हीरो जकाँ लगै छी। बौआ। हँ। ई तोरा आइ की भेलौ? बड़ाइ खूब करै छ। कहलहुँ हँ भैया जे अहाँके साइरो तारि एकोटा? हँ, तऽ एकटा तऽ छै। नहि, ओनाही पुछलहुँ हँ। ओ विध विधानमे कोनो काज ताज अबै छै, ओनाही पुछलहुँ। आओर कोनो हमरा इच्छा अपेक्षा नहि अइ। ओ बौआ, हम तोहर चालि चलन बुझै छियह। नहि, कोनो बात नहि। हमरा शुद्ध दिलके आदमी छी, ई सब लालछन नहि लगऽ हमरा पर।